बाउ बाउ गे मैं गे मैं कते जोर से भूख लागल है बजू के नहीं आउ है भनसा कर ले है आ उड़ मारे है अंगना सब कत गेल है नहीं गेल है बिजली छे गाया बिजली दीदी कह दे दीदी गाया कथी भेलो ये तू भनसा कर ले छे कत चल गेल छे अंगना से कहाँ कतौ गेल छलियै भैया भूखे प्यासे गाछी में बैठल है कहलियै भैया चल खाना खा लिए से भैया टेंशन से उठबे न करे खाना खाइ ला भनसा जे केलही तऽ पहिले हमरा खाइ ला दऽ देतियै तब जैतियै भैया के बजबऽ गै तू केहन पेटू छै अपने टा पेट कुरियाबै छै भैया भूखे प्यासे बैठल होइ छै चिंता में आ तोरा अपने पेट के लागी सुझाइ हो ओकरा लागल हमहूँ मरि जाउ भूखसँ ओ तऽ मरद पुरुख है भूख बर्दाश्त होइए हमरा नहि होइए दे ने खाइ ला गै गे एगो बात कहता तोरा जते भूख लागल हो तू अपना से खाना परिस के अपना नहीं खा सकै छी हमरी रे जरूरी हमही काटि के देबो तऽ खेबी तू आ तू कहता तू कैले छियै घरमे घूमे लागी मानत रे हम एहि घर में छी तऽ एकर मतलब कथी हम तोर नौकर छियौ आँय जते अधिकार तोरा हो घर में ओते अधिकार तऽ हमरो है ने गाय जते अधिकार हमर है ने तते तोहर नहीं होय घर में बुझलिए ओहि भूल भुलैया में नहीं रह तू इएह सोचि सोचि कऽ तू घूमल घुरै छियै से फ्रूट के नहीं कुछो कही ओकर भैया तऽ हमरो ने कहत एगो बात कह तऽ बहिन एहि घर के तऽ अपना सब दुइये दिन के मेहमान छियै आइ छियै काल्हि नहि छियै ताहि लागी कहि लेतियै रगड़ घस करै छै अदौद करै छै से कह तऽ गै मनहूस तोहर मुंह देख कऽ नहि हमरा 80 मन के पानि गिर पड़े हौ बुझलिही एहन बात कैल बाजै छै हमर मुँह एते खराब होइ छै गाय तू हमरा कैला नहि सहै छी थाव तू हमर आजादी छीनै छी बुझलिही आ तू ने जे रहिती आ हम अकेले रहितियै तऽ हमरा सब चीज अकेले होइते ने एहिमे से तोरा फाँटि कऽ दिअ पड़ियै बुझलिही कैले जेहन से बहिन सोचै छी से कह छोड़ ने ई बात सब भुला जो ना कैले ई बात सबके दिल पर ध्यान रहै छी जो तू जो खाना परसि कऽ लाग जो तोरा से मुँह लगनाइए बेकार है हम हाथ धो के आबै छियौ हाइल सिन खाना लगा के राख ध्यान मनहूस के चप्पल पेरह दे लक्ष्मी के हाँ यौ बोलू ने एगो बात कहै छी अहाँके आब अहाँके भाय हमर बसमे नहि हबा हमर बुते नहि सम्हरत हाँ एक दिन चाउर लऽ जाइ हेबा एक दिन गहूँम लऽ जाइ हेबा आ नहि एगो बात कहू तऽ कहूँ हम नहि रहबी घरे आ हमर दराज तोड़िके लऽ जेतै गहना गुड़िया तऽ हम कथी करबै ताहि लए कहै छी आउ विदेश से मसरुआ हम बुते नहि सुधरेवला है आ नहि होइ हेबा तऽ सुधारके भी नहि धऽ दियौ एकरा कतऽ जाइत घरेमे हबा पड़ल दिन भरि राति खाइत रहबा नहि कोनो काम करैत रहबा आ खा खा कऽ मोटाइ हबा रुको हम बोलबै छी ए पठिया ए पठिया आउ ने यही कान में ठेकी धल हवा है बकरी जे ने एना कैला दिरिये आइ छी कथी भेल अहाँके लू अहाँके भैया फोन कयने हवा भैया फोन केने आय तऽ एना कहू ना हेलो हाँ भैया बोला ना गोर लगै छै कहू का हम चोरेलियै गहूँम झूठ बजियो भौजी भौजी के बात पर तू केना विश्वास कर ले चाहे हो हो ओहि दिना नहीं दूरा पर रही धैने आ कुत्ता के हम देखलिए खाइत तो उहे लऽ जाके हम कहली दोकान पर बेच देबे हाँ आ भौजी उ गहूँम पिसा के केना खैते आटा कहता ओहि लागे हम गेली बेचऽ नहि ए तऽ तू केना हमर बात बुझबा बात तऽ बुझबा बहू के जे जे बहू कहियो से करी छा तू तू सब मजबूर करी छा हमरा चोरी करऽ पर हाँ कहै छौ हो भैया 5000 रुपया भेज दा तऽ केना कहै छौ कि न हो आइ पैसा दोसर महीनामे भेज देबो आ बहुत जे कहैत रहे कि हमरा 10,000 रुपया दू तऽ तुरन्ते लगा दैत रहै छौ पैसा बुझला एहि दुआरे हम चोरी करै छियै हाँ हाँ अभी तऽ चाउरे धान बेचले है आ आब तऽ डकैतो बनबे घरे घरे सबके चोरी करबी ही हे तू फोन करके कैला हमरा माता चतित रहे चला तू अपन बहू जोरे बतिया हेलो बतिया हेलो बोलो ने ये अथी है आप सुन लेली ने भाई के बोली अब मन भर गेल चुपचाप आओ घरे एक ठोर ठिकाना लगा के जाओ होते होते लू फोन राखू जाइ छी काम धंधा करू बम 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 कथी भेल गो तोरा हो से तू एना मनहुआ के सब बैठल है जा नहि कुछो कहाँ कतौ भेल हमरा ओ नहि बैठल छै हो कैला तू बात छुपाबै छ तोहर मुँहे कहि रहल है कि तू टेंशन हो कोनो चीजके तोरा डिप्रेशन हो बुझल ओते बात नहीं छुपाब हमरा से कथी कहलो तोरा हो तोरा तो मालूमे हो कि हमरा लिए एक जगह नौकरी करी की हो गेलै, केकर नजर लागि गेलै, कंपनिए बंद हो गेलै बुझला, सब आदमी के काम छूटि गेलै। बड़ा दुखित बात तू हमरा सुना देलह। नहि होइके चाही ककरो साथ एना। नहि, कते बढ़िआँ तू कमाइ छलह, खटाइ छलह, घर परिवार चलाबै छलह, लेकिन तोर तऽ हाथे गोर सब कुछ हेरा गेल, नौकरी छूटि गेल। कथी करबह आब? उहे तऽ हम सोचै छी कि आब गाड़ीके दिन केना कटतै, एते टेंशन है हमरा माथा पर, केना ठीक होतै। तोरा तऽ मालूमे है, दू दू गो बहिन है शादी करेके। तऽ हँ, हेबे करत। कथी करू है, कहीं मने न लगे बुला, तेरा आके रहै छै बैठल। की करबह बम्मा भाई, जे होई सो कनी खाला ठीके होई, बुझलह। भगवान तोरा नौकरी छिनलक तऽ गाड़ी कोनो चीज नीक सोचने होते, नीक तोरा एहिसँ उपलब्धि मिलतह, बुझलह। तू ओते टेंशन नहि कर। विदेशे चलि जाउ की? तोरा तऽ मालूमे हो, अपना देशमे ओहनो रोजगारी न है। हो, विदेश तू कैसा चलि जाब? घरे जर जवान दूटा बहिन ह, घरमे कोइ देखभाल नहि करऽ वाला, तऽ ककरा पर छोड़ि कऽ एकरा सबके तू जेबह? एना कर ने, बियाह शादी कऽ लऽ दुनूके, तकर बाद चलि जइह। बात तऽ तू ठीके कहै छै, लेकिन शादिये बियाह करैके लागि ने पैसा चाही। अभीके जमानामे बगैर दहेज से होइ छै शादी? नहि होइ हे तऽ खेत पथार ह, जे जे 2-4 कट्ठा ह, जे जेना ह, ओहि सब मिला के तावती कऽ के कऽ लेबऽ तऽ भार उतरल रहतऽ ने हौ। देखो इनरजीत, जवानिएमे जे खेत बेच लेबै, अगाड़ीके दिन पड़ले, बूढ़मे की जाने केकरा की हाल होतै। ओहूके लागि कुछ सम्पत्ति बचा के राखे पड़ै छै आदमीके। ओ दोसर तऽ कोनो रस्तो नहि है से कोनो उपाय हम कहबऽ। बम, तू अच्छा टेंशन नहि लऽ, बुझलह। भगवान कोनो ने कोनो उपाय जरूर निकाल दे तोरा लागि। सही बात कहै छै, जे करती से तऽ आब ऊपरे वाला करती हो। चलो चलो, ओनीमे घूम, चलो घूम लिअ। चला, कनि घूमै छी, बड़ी बोर हो गेल छियो हम। चलो। लिअ भौजी, हमरा जाय दियौ, बहुते खान तक बैस गेलियै ग। अंगनामे सबटा काम धंधा ओहिने पड़ल होतै। बैठू ने बिजली, कते कामे कामे अहाँ घोसै छी खाली। अहाँ तऽ बुझिते छियै भौजी, हमरा सिवा कोइ नहि है ओहि घरमे काम करे वाला, हमरे करऽ पड़तै सबटा काम धंधा। हँ, से बात तऽ बुझी छी। एगो बात कहू तऽ बिजली, अहाँके भैयाके सचो ने नौकरी छूटि गेल हवा? हँ भौजी, सहीमे भैयाके नौकरी छूटि गेलै। उहे नौकरीके चलते भैया ओते टेंशनमे रहै, चिंतामे डूबल हर समय। एगो बात कहू तऽ ये बौआ, फ्रूटीके नहि देखै छी टोलामे, आब कतऽ रही हवा? ये भौजी, स्कूल जाइ है आ स्कूल से आबै है, खाना खाय है, भरि दिना घुमही मन रहै, कतऽ रहै नहि रहै। आ कोनो काम नहि करियै घर से? ओ कोनो काम धंधा करी तऽ हमरा कोन टेंशन रहितियै? कोनो कामो आर हाथ दै छै तऽ मुँहे लागल जवाब दऽ दे है। ए बिजली, अहाँ से हमरा ने जरूरी गप करैके है, हमर बात मानबी अहाँ? केहन बात करै छी भौजी? बढ़िआँ बात होतै तऽ कैले नहि मानबै? ए बौआ, एगो ऑफिस है, ओहिमे लड़कीके जरूरी, अहाँ ओहिमे काम करबै? भौजी, एहन बात है तऽ हमरा लगा दे नौकरी। ओहिने तो भैयाके काम छूटि गेलै ने, घर आश्रम चलाबै लए बहुते दिक्कत भऽ रहल है, आ काम धंधा करबै तऽ पैसा कौड़ी तऽ एतै हाथमे। ए बौआ, ओहिके लागि अहाँके 3 महीना क्लास करे पड़त आँय, आ तब भऽ जाइत ने, तब अहाँके लाइफ बनि जायत, जिंदगी सवरि जायत। 3 महीना क्लास करऽ पड़तै भौजी? क्लास करऽ लाग हमरा लग कहाँ है ढौआ से हम क्लास करबै? देखू बौआ, ओ बात तऽ अहाँ भैयाके कहबै ने, पैसा देबै आँय, आ ई काम कऽ लेबै तऽ अहाँके लाइफ तऽ बनिए जायत। कते दिन अहाँके सतबा भाय आ बहिन मानदान करत आँय? ताहि दुआरे कहै छी, अपना बारेमे अहाँ सोचू। बात तऽ अहाँ ठीके कहै छी भौजी। ठीक है, नहि कोनो बात, भैयासँ बात कऽ कऽ अहाँके हम कहब की कहै भैया। ठीक है बौआ, अहाँ अपना भैयाके बात कहिए लेब, आ एहन एहन मौका बार बार नहि मिलत, ऑफिस अहाँ ज्वाइन कहिए लेब। होतै भौजी, हम जाइ छी तऽ अभी। लू, जाउ। लिअ भौजी। एहनी बम बम स्वार्थी, अपना बहिनके पढ़बी लिखबी, एका घास भूसा करबी है। सतबा बहिनी तऽ केहन दशा करी है। आइ हम जानू कल के चाउमीन खाएब, तो ओकरा लागी हम चाउमीन कीन के आनि देलियै। आ ई एगो बात आरो, ई चाउमीन जे हमर जानू के एको रत्ती बढ़िआँ नहि लगलै ने, तऽ ओ सार ठेला वाला के हम ठेला उल्टा देबै आ सब कुछ फेंक फाकि देबै। खाली एक चोटी कहि दो खाली ती बढ़िआँ नहि लगतै तऽ। हँ, कोन हिसाब देने है, हमरा बुते तऽ हेबो नहि होइ है, आ नहि जेबै बना कऽ तऽ सर थोड़बे बात बुझतै, हमरा मारबो करतै। केहनो के तऽ बना कऽ लैए जेबै, गलती फलती केहनो के, लेकिन छोड़बै नहि सारके, रुक। जाइ छी। एकर भैया होती एकर घरे फेर आइ मारत, चारू पाँच देखै छी। कोनो बात लेकिन हम अबै छी एकर भैया ए सार के छै कैला डिस्टर्ब चल करो चल अब छै कते बढ़िया हम अपन जान के देखै छी तऽ हे आइ जान के देखे छी रे सार नहीं नहीं जान आय, ए ओ एक मिनट एक मिनट एक मिनट। भैया चलि एलै बुझाइ पकड़ा गेलै एहिमे कथी कथी एहिमे चाउमीन चाउमीन हाँ चाउमीन सर केकरा लायल रहलू चाउमीन खाइला खाइला हम खेबै आगे ई कल आयल रहलू अगना में से कहता हमरा हम क्या नहीं गेले भैया हमरा से केला पूछै छ रे सार आ, भैया। चाउमीन लेके चाउमीन लेके चाउमीन लेके जा। भैया छोड़ देना मर जेतै चल के घर में तू ए, अभी हमरा घर में नहीं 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 भैया छोड़ देना है क्या लगी ना तू अब बस सर कथी तो हमरा बहिन करल गलत न छै आ सार के काट दे छी लागल रस्ता रे जे दिन तू हमर हाल समाचार पूछले तही दिन हमरा शक हो गेल रहे ई सब अरे सुधारी का छोड़ दे तू मार दे रे सार के ला लाठी ला लाठी सार के भैया तू केला ना करै छ कल रहलू घरे उगे हम- घरे कल रहलू हम क्या नहीं गेले हम नहीं चिन्है छियै भैया हो चाले बोले ना रहली है उ सार अपने चाउमीन लगे चल लेते केकरो घरे हो भैया हमरा पर तोरा विश्वास नहीं है हम एते खराब छियै ना ऐसे हम छोरा मर्दाबा के घर में बोलेबै हम तऽ चिन्हबो नहि करै छियै के ऐसे हाँ तो से है अगर जब बोलैली ना ओकरा तो हमरा से बुरा कोई ना होतो ओकरा जोरे कोई बातचीत ना करिए नहीं भैया हम ओकरा चिन्हबो नहि करै छियै हम पढ़ै छलै केना कऽ चोरा कऽ देखै छलै ग आ ई सार चल के ना आइल हमरा घरे रुक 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 भैया नहीं पिता न चलो न घरे तू बैठ के पढ़ता नहीं भैया आ नहीं बिजली जाना। कहाँ बिजली नहीं था वो गेल हो तो घूमे ला धोछिया ही अच्छा तू बैठ के पढ़े सार पटिया के हम देखो बिची आई हो भगवान हो आइ बल बल बचलिए हो वाह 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 कोई फुट्टा के कतबो कहलिए ग नहीं आ हमरा घरे तबो कहत रहे एबे भने थोड़ा खेलके कोई फुट्टा हो भगवान गोर लगै छै बचा लेल हो।